बच्चा भेलै हमर, ऑपरेशन भेलै हमर आ चिड़ल के कहाँ दुनिया एकरा से ना खाना बनलै, बनते है। हर हर महादेव, हर हर महादेव। कते नीक मूर्ति है। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। देखियौ, ओकर घर वाला के एकटा मात्र दीभा बेटी देने छै, ताहि के कारण ओ कन्हा पर बोकि के ओकरा लानि रहल छै। अपने सब शेयर सब्सक्राइब जरूर करबै। देखियौ। नमस्ते नमस्कार गाइज, ई है हमर पिकनिक ब्लॉग के पार्ट 2। तो देखू और एंजॉय करू। के हाल बुझती है। एते दूर जाए के है गाइज, कथी भेल? नहीं जा सके छी कैला? जा सकै छी, एकरा ऑपरेशन भेल है एते टा के, एते दूर में सीट देने है। हाँ, गोलू भेल है। कहो गाइज, बच्चा भेलै हमर, ऑपरेशन भेलै हमर आ चिड़ल के कहाँ दुनिया एकरा से ना तऽ ओकरा भेल छै तऽ ओहो तऽ हमरे छै ना, तऽ हमरे चिड़ेलै ना। डुगू भेलै। ऑपरेशन भेलै गाइस, भाई देखाओ, ओकरा ऑपरेशन भऽ गेल, डुगू भेलै, डुगू भेलै, अपना बच्चा छोड़ हम कहलिए हम केना जेबै ऊपर? हम छी ने। अहाँ को कोरा में लगे। कोरा उठा लेबी? हाँ। नहीं, कोरा नहीं, भोग जबल। 500, 500, 500। देखियौ, फूलो के घर वाला ओकरा बोको पर चढ़ा के बुद्ध मंदिर लऽ जा रहल छै। गाज गाज, ओकर घर वाला के देखा दै छी करतूत। हे गे, भरने छै गाज, बोको पर चढ़ा के ऊंच पर नहीं चढ़ल भेलै, ताहि दुआरे एहन स्थिति आयल छै। देखियौ, ओकर घर वाला के एकटा मात्र दीभा बेटी देने छै, ताहि के कारण ओ कन्हा पर बोकि के ओकरा लानि रहल छै। अपने सब शेयर सब्सक्राइब जरूर करबै। देखियौ। हम उतरबै, हम उतरबै, हम उतरबै। अरुण, हम तोरा बिछा में गिरे मने। देखियौ, फूलो के बड़ दू अथी डर होइ छै। हम लऽ जेबै। हम लऽ के जेती ले। हम लऽ जेबै। हम नहीं चढ़बै। 1000 रुपया देबी? एकरा हम अपने से ले रहल छी, तोरा के हम लऽ जेबै, 1000 रुपया देबी? देखियौ, एकटा गधा इहो छै जे ई कहै छै 1000 रुपया लेबै तखन। और कथी? हम नहीं करबै। नहीं जा, वो तो तू पिचा दे। या फूल देबी? हम नहीं, नहीं, नहीं। ए भौजी। नहीं जेबै। स्टाइल मारी छे। गाइस, हमर भौजी हमारा नहीं अभी डराई है। तू पठरू छी, कहूँ तू पिचा दे दे तब। हाँ, तो देवर के देख के माया लगही ना। ई गाइस, ई कथी के पैर भ गेलै? आराम से लऽ जा। चेन्नई एक्सप्रेस में शाहरुख खान ने दीपिका पादुकोण के ल जाए 300 सीढ़ी चढ़ा के पैर भ गेलै। तऽ हम लऽ जा सकै छी से कपले। गाइस, अरुण लऽ जेतै, अरुण लऽ जेतै। बली कितना बड़ा राजू रानी। ई छै love you Mithila express. Guys, देखियौ, ओतऽ एंटी लाइट अबै है, लेकिन सबसँ बड़का बच्चा हम अहाँ सबके देखबै छी। हमरा घरके सबसँ बड़का बच्चा जे झुलुआ झूले है, देखियौ। वाह, सबसे बड़का बच्चा हमर मम्मी। देखियौ, मम्मी के देखियौ। आँखा खोलू ना। ब्लॉगमा रेकर्ड गरेर फसाइदिन्छ तपाईँले। हमर बेटी के जे चोट लागतियै तऽ हम अरुण के नहीं छोड़तियै। हमर बेटी के लगे गिर पड़ले। दीवा। लेकिन दीवा के कुछो नहीं होबऽ देलकै। कते नीक से बैसल है, देखियौ ने हे। तऽ कही। एना के कतनो ने रखी छै तऽ एकदम तऽ कही। खेले नहीं बेटी। देखी, दीवा कते भाग्यशाली है, सबतिर मंदिर आ मठ मंदिर सबतिर घूमि लेलकै। अभी गेलियै हमसब बुद्ध भगवान के दर्शन के लिए, ओते लंबा सीढ़ी चढ़ के। आब जाइ छी शिव जी के बड़का मूर्ति के दर्शन करऽ। ओतऽ से देखाइ है, लेकिन अगाड़ी से हम देखऽ चाहै छी और अहूँ सबके देखेबै। चलू गाय, झुलुंगिया पुल घूम के चलि एली। कैमरा मैन देखियौ कथी। तू ककरा प्रपोज करै छी? फोटो घिचेला के लिए। हाँ, खींच दियौ। आब जाइ छी कनि शिव मंदिर के मूर्ति ल। हाँ, चलि एली गाइस। बहुते ठंडा है, ये बहुत ऊपर रहल छी हमसब और बहुते ठंडा लगी, ताहि दुआरे हम ई लगा लेलियै। ककरो बने तऽ सर्दी लागि जेतै। गाइस, अपनो बचू, बउओ के बचाओ। गाइस, ओ गॉड, कते बड़का है। गाइस, देखियौ, एंटी लाइट है। गाइस, कथी कहू, तो लाइट बढ़ा के कतनो करै छी तऽ आ हर हर महादेव, हर हर महादेव। कते नीक मूर्ति है, बाप रे बाप, कते बड़का विशाल है। गाइस, मोबाइल में तो इतने टा देखा है, लेकिन अगाड़ी में हम देखे छियै तऽ मतलब भोला जी के आँखो देखा, एते बड़का बड़का देखा है, हाथ विशाल मूर्ति है गाइस, बड नीक मूर्ति है। आब जा रहल छियै तऽ राधा कृष्ण जी के मूर्ति देखली, बड नीक। चलो अहाँ सबके देखबै छियै। यही देखियो गाइस, राधा कृष्ण जी के मूर्ति कते नीक है। है हटो ना, हम तऽ भगवान के मूर्ति देखै छी। अहाँ ए चप्पल हटाओ, उ जूता ए चप्पल जूता हमर राख। जय हो श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। जय हो गणपति बाप्पा जी के मूर्ति है। तो बजरंग बली जी के जय हो, बजरंग बली जी, गणपति बाप्पा मोरिया। ऐसा जय बजरंग बली जी के, तो नाग देवता जी के, तो शिव जी के, तो बहुते मंदिर सब है गाइस। देखिए नाग देवता जी छतर फायर का आता है। जय हो कृष्ण मुरारी, हरे कृष्ण मुरारी। ई पूछे है कि कौन भगवान है, कहू तो। आँय? लाल तो तोरा सबके ई देखी तो हमरा में टैलेंट है। बजबी छे तू के। अतः के व्यू एते दामी है, ताहि दुआरे सब गोरा तऽ फोटो खिंचबै। ई बस नीक मान लगे आनी सब तो चिन्हबे नहीं करते। ये अच्छा तेनु काला चश्मा जचदावे जचदावे गोरे मुखरे पे। गाइस देखिए ऊ जे गाड़ी है ना, ऊ गाड़ी ऊ ओत्ता हम सब चली। हाय देखियो अभी नाश्ता होता है, वाह ओत्ता से हाय करे। हाय खाना बनले, बनते है, जल्दी बनाओ, भूख लागल है। उहे तोरा के नहीं देखाई, चुट्टी नहीं देखाई। अबे यो बजरंगबली जी के मंदिर है, कते नीक मूर्ति है। जय हो बजरंगबली जी। दीदी जय सियाराम। हम्म? अते टा के दुनिया में एगो चप्पल के दुकान न है। कथी? चप्पल टूट गेल वो चली छी, बड़का दुनिया है मगर चप्पल अतबो टा के नहीं भेटी। कहू एकर विडम्बना बेचारा चप्पल दुकान एकटा तो होबऽ के चाही। जे देखे छी यदि अहाँ सब अतऽ छी तऽ एकटा प्लीज चप्पल के दुकान खोलि लियौ। तऽ बेचारा के बड़ दिक्कत है, चप्पल टूटि गेलै, खाली पैर चलै है। तऽ देखियौ साथी सब कते नीक नीक पिल्लो सब है। यो कालो अलिक फोहोर हुँदैन क्या त्यो? होइन, तपाईँहरूलाई युज गर्नलाई पनि राम्रो हुन्छ। ल thank you है। ल मैं दूटा सिनेमा लेलियै, 650 में दीदी मिला के दऽ देलकै, ताहि दुआरे लऽ लेलियै। अहूँ सब आबि कऽ लऽ लेब प्लीज। देखियौ गाइस, आब भऽ गेलै गाइस, आब जाइ छी। बहुते शॉपिंग भऽ गेलै, बहुते घुमना भऽ गेलै। देखी ना सर के केना डोली। रीनो दीदी के देखी तो आगे प्लेट ले जाओ, प्लेट जेते तो की भेलै? पानी अलै पानी। सोनू बेटी के डायपर चेंजी चेंजी होय है, डायपर चेंज करे छी। बहुते घुमली आइ रात में जाके, बहुते छेकी छेकी करबै, आगि में सेकबै, घी सा सेकबै, तेल सा सेकबै, आय जाफर से सेकबै, हींग से सेकबै। आइ सर्दी लागि गेल हमर बेटी के। बाप रे बाप, बहुत ठंडा हवा। कितने कथी अरुण, कितने जानवर क्या है? हाँ? कितने भूखे लोग हैं, जितना भी खाए पेट ही नहीं भरता। कितना बिकाऊं लेकिन नहीं बोलो का पेट ही नहीं भरता है। अरुण आगे दोस्त, हाय दोस्त, हेलो मेरा दोस्त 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 भाई गली। दोस्त आगे। कितने भूखे जानवर है, कितना भी खाए पेट ही नहीं भरता है। भात लेब? हाँ। लात? यस। सात? यस। पात? यस। सबसे ज्यादा खुश हूँ जो है। सुनू ना। जब तुम मेरे साथ होगे। ओ वाह, thank you. खाना खाओ खाना। फ्रेम गलती हुई ना, फ्रेम हो जाए, ई फ्रेम हो जाए, ई फ्रेम हो जाए। प्रेम गलती। हाँ, यहाँ गलत हो, ई ई हो जाए। कैला खाना नहीं देखाबे? नहीं। ओ ई नहीं देखेबे? ऑब्जेक्ट देखा, ऑब्जेक्ट और सब्जेक्ट अलग हुई। ए ऑब्जेक्ट के दियाद मारते मारते। ऑब्जेक्ट देखिए, एक्टिंग करने प्रोनाउन नाउन अलग हुए। नाउन जे आठी सार बेसी प्रोनाउन यूज करे आ अविनाश नाउन यूज करे, तो प्रोनाउन के बेसी प्रोनाउन नहीं रहे, नाउन के। अहाँ कथी यूज करे, नाउन की प्रोनाउन? हम दुनू। ए हमर देखो साथी सब, नाउन पर नाउन कहे चले से आदमी भस भस गाड़ी में सुतल है। और ई आठी देखिए, आठी सुतल है। बहुत रात भऽ गेल छलै गाय, जहाँ गाड़ी पर से देख सकै छी 9:30 9:45 भऽ गेल छलै घर जाइते जाइते। बहुत लेट भऽ गेलै, ताहि दुआरे बौआके दूध पिया कऽ सुता देलियै। और मम्मी ओकरा आगिमे सेकबो केलकै, तेल लगा देलकै और आरामसँ बौआ सुतलै। और हमहूँ बहुत थाकि गेल छलियै, मतलब बहुत साल बाद एहन पिकनिक गेल छलियै, बहुते भऽ गेल छलै पिकनिक गेल, तऽ बहुत मजा अयलै। और हमहूँ आरामसँ सुति रहली, थाकल छली ताहि दुआरे। तऽ वीडियो नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you, by.